जकरा घरमे जवान ननद रहतै तेना अंगनो घर नहि कऽ सकै छी। हँ, असगर हम करैत करैत तबाह रहै छियै। केना सासुर बसतै हमर नदिया ननद से? भौजी, ए बौआ, अहाँ अपने अंगना घर बहारै छी? बैसू ने, बैसू ने बौआ, कहियो अयबो नहि करै छी। की कहू भौजी, सब ठीक छै? आइ तऽ जुलुम बीत रहल यऽ। अहाँ एहिठाम अंगना बहारै छी? ककरा की भेलै? अब तऽ हमरा तऽ कहलो नहि जाइए, हम अहाँके केना कहू ई बात। बाजू ना, ककरा की भेलैया? बिस्कोसिया छौड़ा नहीं है बिस्कोसिया? हाँ। ओकरा साथे हम देखलहुँ अहाँ ननद के। हे, किछो से किछो बजने जाइ छी अहाँ। आरो कोनो गप नहि फुरायल तऽ जेहे से बजने जाइ छी। तऽ मतलब कहै न तऽ हमरा इएह बात कहि रहल छी ने। ओहि दिन अहाँ हमरा घर गेलै खोजऽ कि नहि? ई जे भरि भरि दिन रहैया गायब, ओकरे साथे रहैया। ओकरे साथे रहै छै? आइ हम देखलहुँ हेँ ओहि गाछीमे, मोटका गाछ नहि छै, ओहि मोटका गाछ लग दुनू छलथि। हम नहि मान सकै छी। अहाँ सबके दोसर कोनो काजे नहि यऽ? दोसरके टेटर निहारने फिरै छियै, अपन टेटर नहि देखै छियै। हमरा ननदके उदबास नहि लगाउ, भुरका नहि उठाउ, से कहि दै छी। अपन टेटर देखू जे मौगी भागि गेल प्याज वाला के संगे। बताउ, अब अहाँके एनो कहत, आब उल्टा अपन टोपी हमरा सर पहिरा देलहुँ। ई तऽ ठीक बात नहि भेल। तऽ की करू? हाँ, ताली बजाउ के बड़ नीक काज केलियै अहाँ? हाँ? तऽ ठीक। हमरा ननद के उदबास केने छी। तऽ ठीक छै, हमरा हमरा बात के अहाँके अथी अथी नहि अइ ने, तऽ अहाँ अपने एहिके भोगब, अपने बुझबै फेर बादमे हमरा। रहा दियौ, रहा दियौ। हाँ, ठीक छै। जाउ जाउ, अपन दिन दुनिया देखू। हाँ, तऽ हम तऽ जाइते छी, लेकिन हमरा अहाँ फेर बादमे कहऽ नहि एलहुँ तऽ फेर हमरो नाम नहि। सर के टेटर डिमा निहार एलियै। अच्छा ठीक छै, नहि करू विश्वास हमरा पर। तऽ हैया आबि गेल, पूछे लियौ। आइये, ई की कहा अलैया? हाँ? कथी? उ टोला पर के बिस्कोसिया छौड़ा छै, तकरा संगे हम मोटका मोटका पेड़ लग छलियै, की करै छलियै या? नहि, हम तऽ खेतमे घूमै छलियै। हम कहै छी। खेत में घूमे छलियै तू? हाँ। मतलब हम झूठ भगनो, तू सच भगली? ये हाँ। की बात छै, बाजू ना। सही में खेतमे घूमै छलियै। अहाँ खेत में घूमै छलियै? हाँ। ई कहै छी सब दिन जाइ छी ओतऽ भेट आइ की दुनिया अपना आँख से देखलक ओहि छौड़ा संगे अहाँके पेड़ लग, मोटका पेड़ लग। तू आइ पेड़ लग नहि छलियै छोड़ा साथे, से कहता? नहि। नहि छलियै तऽ ना? नहि छलियै तऽ तू कसम तऽ खो। सुनू ना, हम हमर शपथ खाउ तऽ अहाँ कि नहि छलियै या? ये खाउ ना।